प्रभु चरित्र सुनबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया। सूक्ष्म रूप धरि सिया ही दिखावा, विकट रूप धरि लंकी जरावा। भीम रूप धरि असुर संघारे, रामचंद्र जी के काज सवारे। लाए सजीवन लखन जियाए, श्री रघुवीर हरषि उर लाए। लाए सजीवन लखन जियाए, श्री रघुवीर हरषि उर लाए। रघुपति किन्ही बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरतहि सम भाई। सहस वदन तुमरो जस गावे, अस कहीं श्रीपति कंठ लगावे। सनकादिक ब्रह्मादि मुनीसा, नारद सारद सहित अहिसा। जब कुबेर दिगपाल जहाते, कभी कोविद कही सके कहाते। तुम उपकार सुग्रीवहि किन्हा, राम मिलाए राजपद दिन्हा। तुमरो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भय सब जग जाना। जुग सहस्त्र जो जन पर भानु, लील्यो ताहि मधुर फल जानू। प्रभु मुद्रिका मेले मुख माही, जलधि लांघ गए अचरज नाही। दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुम्हारे तेते। राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसारे। सब सुख लहे तुम्हारी सरना, तुम रक्षक का हो को डरना। अपन तेज संभारो आपे, तीनों लोक हाकते कापे। भूत पिचास निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे। नासे रोगी हर सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा। संकट ते हनुमान छुड़ावे, मन क्रम बचन ध्यान जो लावे। सब पर राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साजा। और मनोरथ जो कोई लावे, सोई अमित जीवन फल पावे। चारों जुग प्रताप तुम्हारा, है प्रसिद्ध जगत उजियारा। साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे। अष्ट सिद्धि नौ निधि के दाता, असबर दीन जाने की माता। राम रसायन तुमरे पासा, सदा रहो रघुपति के दासा। तुमरे भजन राम को पावे, जन्म जन्म के दुख बिसरावे। अंत काल रघुबरपुर जाई, जहाँ जन्म हरि भक्त का आई। और देवता चित्त न धरे, हनुमत से सर्व सुख करे। संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमरे हनुमत बलबीरा। जय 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 हनुमान गोसाई, कृपा करहु गुरुदेव की नाई। जो सत बार पाठ कर कोई, छूटई बंदी महासुख होई। जो यह पढ़े हनुमान चालीसा, होय सिद्धि साखी गौरी सा। तुलसीदास सदा हरि चेरा, की जयनाथ हृदय महडेरा। पवन तनय संकट हरण, मंगल मूर्ति रूप। राम लखन सीता सहित, हृदय बसौ सुरभूप। प्रेम से बोलिए वीर बजरंग बली की, सच्चे दरबार की जय। ओ श्री श्री 108 श्रीमद् भागवत कथा के आए पंचम दिवस में हम सब प्रवेश कर चुकल छी। कुछ काल के बाद कथा पंडाल में व्यास जी महाराज होथिन। वैसे पहले और कुछ भजन के आनंद लिया। धन्यवाद। कन्हैया जाका कथा नुकेले, राधा काटो अहुरिया ना। राधा रानी सरकार कन्हैया के वियोग में कोना का अहुरिया कटि रहल छथिन और भजन के माध्यम से सुनाबी। कन्हैया काटो अहुरिया ना, रोकरिया जाका कथा नुकेले राधा काटो अहुरिया ना कन्हैया जाका कथा नुकेले राधा काटो अहुरिया ना गौ राधा काटो अहुरिया ना गौ राधा काटो अहुरिया ना कन्हैया जाका कथा नुकेले राधा काटो अहुरिया ना कन्हैया जाका कथा नुकेले राधा काटो अहुरिया ना। और राधा रानी कना कना ओरिया काटे छथिन आ खोजे छथिन। हाँ, वृंदावन ताको मथुरा ताको वृंदावन ताको मथुरा ताको कदम के दरिया ना कन्हैया कदम के दरिया ना कन्हैया रोकरिया जाका कथा गेले राधा काटो अहुरिया ना रोकरिया जाका कथा गेले राधा काटो अहुरिया ना। और बड़ा सुंदर कवि जी लिखने छथिन। हाँ, कियो गाबै कजरी कियो गाबै ठुमरी कियो गाबै कजरी कियो गाबै ठुमरी गाबी सुनाबी नाम कन्हैया गाबी सुनाबी ना करिया कन्हैया जाका कथा नुकेले राधा काटो अहुरिया ना कन्हैया जाका कथा नुकेले राधा काटो अहुरिया ना। हर हर गर गर मेघ करैया, हर हर गर गर मेघ करैया, बरसे लकुटिया ना कन्हैया, बरसे लकुटिया ना कन्हैया, रौकरिया जाका कसानो केले राधा काटो अहुरिया ना कन्हैया, जाका कसान केले राधा काटो अहुरिया ना, करिया जाका कसान केले राधा काटो अहुरिया ना, राधा काटो अहुरिया ना, राधा काटो अहुरिया ना। प्रेम से कहियो कृष्ण कन्हैया लाल की, साचे दरबार की, व्यास जी महाराज की। और मैया के चरण में एक बेर हाजिरी लगा दी। प्रेम से कहियो दुर्गा महारानी की जय। एकटा भक्त मैया से गुहार करै छथिन और सुनाबी भजन के माध्यम से। आन बने लो माहे, बेईमान बने लो ना, माँ आन बने लो माहे, बेईमान बने लो ना, जननी सब हक दीने घुरेलो, हमरा आने बने लो माँ, जननी सब हक दीने घुरेलो, हमरा आने बने लो माँ, आन बने लो माहे, बेईमान बने लो माँ, हे आन बने लो माहे, बेईमान बने लो माँ, जननी सब हक दीन घुमे लो, हमरा आन बने लो माँ, जननी सब हक दीन घुमे लो, हमरा आन बने लो माँ। और की कहे छथिन मैया को, बेटा के हमरा कहतै दुली रे त गोद उठेतै, बेटा के हमरा कहतै दुली रे त गोद उठेतै, माने माने बचे लो ना, माने माने बचे लो ना, जननी सब हक दीन घुमे लो, हमरा आने बने लो ना, जननी सब हक दीन घुमे लो, हमरा आने बने लो ना। दुनिया सँ ठोकर खेलौं, दौड़ल अहीं लग एलौं। दुनिया सँ ठोकर खेलौं, दौड़ल अहीं लग एलौं। माने माने बचेलौं ना, माने माने बचेलौं ना। जननी सब हक दिन घुमेलौं, हमरा आने बनेलौं ना। जननी सब हक दिन घुमेलौं, हमरा आने बनेलौं ना। आने बनेलौं माहे, बेईमान बनेलौं ना। हे आने बनेलौं माहे, बेईमान बनेलौं ना। जननी सब हक दिन घुमेलौं, हमरा आने बनेलौं ना। जननी सब हक दिन घुमेलौं, हमरा आने बनेलौं ना। जननी सब हक दिन घुमेलौं, हमरा आने बनेलौं ना। प्रेम से कहियो साचे दरबार जय। आरती। राधे, एहिमे एकटा बात महसूस करू। राधे राम। पहिने तऽ एकरा बंद करू। राधे राम राम राधे राधे राम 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 राधे श्री राधे। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेन्द्रहारम सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। सिटी कंट्रोल। ये अमर ग्रंथ ये मुक्ति पंथ, ये पंचम वेद निराला, नव ज्योति जगाने वाला। हरि नाम यही हरि काम यही, हरि नाम यही हरि काम यही, जग मंगल की है आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से तारती। ये शांति गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला, हरि दर्श कराने वाला। ये शांति गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला, हरि दर्श कराने वाला। ये सुख करनी ये दुख हरनी, ये सुख करनी ये दुख हरनी, श्री मधुसूदन की आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। ये मधुर बोल जगपंथी खोल, सन्मार्ग बताने वाला, बिगड़ी को बनाने वाला। ये मधुर बोल जगपंथी खोल, सन्मार्ग बताने वाला, बिगड़ी को बनाने वाला। श्री राम यही घनश्याम यही, श्री राम यही घनश्याम यही, प्रभु के महिमा की आरती, पापियों को पाप से तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से तारती। हरे रामा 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 हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे रामा राम रामा हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे रामा राम रामा हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे रामा राम रामा हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे रामा राम रामा हरे हरे। राधे बोल राधे बोल राधे बोल राधे राधे बोल राधे बोल राधे बोल राधे बोल राधे राधे बोल राधे बोल राधे बोल राधे राधे बोल। केशव माधव हरि हरि बोल, केशव माधव हरि हरि बोल, केशव माधव हरि हरि बोल, हरि हरि बोल हरि हरि बोल, केशव माधव हरि हरि बोल, हरि बोल हरि बोल हरि बोल हरि हरि। हरे रामा राम रामा हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे रामा राम रामा हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण हरे हरे, हरे कृष्णा। स्वस्ति श्री गणेशाय नमः। श्री वेद पुरुषाय नमः। श्री सरस्वती नमः। श्री हनुमते नमः। श्री राधा कृष्ण नमः। कस्तूरी तिलकं ललाटपटले वक्षःस्थले कौस्तुभं नासाग्रिवरमौक्तिकं करतले वेणुकरे कङ्कणम् शर्वाङ्गी हरिचन्दनं सुललितं कंठी च मुक्तावली गोपी स्त्री परिवेष्टितो विजयते गोपाल चूडामणि। कृष्णं नारायणं वन्दे कृष्णं वन्दे व्रजप्रियं कृष्णं द्वैपायनं वन्दे कृष्णं वन्दे पितापितम्। राम राम रमण राम मनोरमे लाल देह लाली लक्ष्मी अरुधरि लाल लंगूर देह दानव दलन जय जय प्रभु। रहे संसार सब दुखिया रहे सबकी इच्छा भगवन पूरी हो। विद्या बुद्धि तेज बल सभी के भीतर हो दूध पुत्र धन दान से वंचित रहे। आपकी भक्ति प्रेम से मन से करूं मैं भरपूर राग दोष से चित्त मेरा दोष आग न होए। मेरा भरोसा आपके हाथ सदा जग दे आशा तेरे नाम की बनी रहे। तुम जैसा कोई ना धन तारापटी ग्राम है धन राम जानकी स्थान धन भय कमला माई के पावन भूमि धन प्रभु को नाम। वृंदावन सोवन नहीं नंद गाँव सो गाँव बंसी बट सो बट नहीं कृष्ण नाम सोना। राधे राधे रटती बाधा सब मिट जाए कोटि जन्म की आपदा। श्री राधा नाम से जा। ध्यान मूलम गुरुमूर्ति, पूजा मूलम गुरुपदम, मंत्र मूलम गुरुर्वाक्यम, मोक्ष मूलम गुरु कृपा। लालच से दुश्मन मिले उसको ठोकर मार, जिस गांव में तुमने जन्म लिया उसे कभी न विसार। उसे दीजिए प्यार, घृणा की खाई पाटो। अरे भैया जिस डाली पर बैठे हो उसे कभी नहीं काटो। बन के गद्दार तुम बीज हिंसा के बोते हो, ऐसे मानव पशु से भी नीचे होते हैं। परम मंगलमय परापर परम ब्रह्म परमात्मा अखिलेश्वर आकारण करणावरणालय भक्तवांछा कल्पतरु नंद नंदन देवकी नंदन जसोदा नंदन श्री कृष्ण कन्हैया की चरणों में कोटि कोटि नमन वंदन। भगवान कृष्ण कन्हैया के विग्रह मूर्ति भागवत भगवान के चरणों में नमन वंदन करते हुए किशोरी श्री राधा रानी जी के चरणों में नमन वंदन, हनुमंत लाल के चरणों में प्रणाम करते हुए माता पिता गुरुजनों की चरणों में प्रणाम। पंचम दिवस कथा पंडाल में उपस्थित भागवत कथा के वैष्णव श्रोता भगवान एवं दूर दूर से आए हुए कथा प्रेमीगण, शिवा पंचायत ग्रामवासी, तारापट्टी ग्रामवासी, अन्य ग्रामवासी, भक्तमती माता बहन, सबको व्यास मंच से स्वागत अभिनंदन। राधे राधे। आइए कथा से पूर्व 2 मिनट भगवत नाम का आश्रय ले, फिर कथा का रसपान करेंगे। प्रेम से बोलिए भागवत भगवान की जय। जय जय श्री राम। गोविंद मेरी अर्जी यही है, गोविंद मेरी अर्जी यही है, भूलो नहीं प्रभु नाम तुम्हारा। गोविंद यही मेरी अर्जी यही है, भूलूं नहीं मैं नाम तेरा। भूलो नहीं प्रभु नाम तुम्हारा, भूलूं नहीं प्रभु नाम तेरा। सब भूल कर मैं गाता रहूं मैं, सब भूल कर मैं गाता रहूं पर गोविंद दामोदर माधवेति, गोविंद माधव माधवेति। हरे राम हरे राम जय हो। राम राम हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे राम कृष्ण हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे राम। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे। प्रेम से बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। अरे भैया कल का भयो, कल का भयो, नंद को लाला भयो भयो। एकदम से नंद बाबा जो 90 साल के डोकरे होवे पर छोरा चोपड़ा कोई ना भयो। आज नंद बाबा बड़े ही प्रसन्न हैं। आज नंद बाबा ने नाई को बुलायो, ब्राह्मण को बुलायो। आहूय विप्राण वेद ज्ञान अस्नात सुचिरलंकृत। नंद बाबा बड़े बड़े ब्राह्मण को बुलायो है, द्विवेदी त्रिवेदी चतुर्वेदी सब वेद पाठी ब्राह्मण आयो और आकर का कियो, बाचित्वा सोयस्तनम जात कर्मात्मजस्य कार्यामसि विधिवत पितृदेवार्चनम तथा। सभी ब्राह्मण आके विधिवत स्वास्ति वाचन किया है। स्वस्ति न इंद्रो वृद्धस्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्त्राक्षो अरिष्टनेमि स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु। सभी ब्राह्मण ऐके स्वास्ति वाचन के पाठ कियो है और आज सब ब्रजवासी सजवे लग गो। एक 95 वर्ष की मैया जब श्रृंगार करवे को बैठी तो जो चीज होठ में लगाना चाहिए उसको वह मैया ने आंख में लगाई लियो, खुशी के मारे। आज तो नंद बाबा ने का कियो, 2 लाख गाय को दान देवे को संकल्प कियो है। धेनु नाम नियुतई प्रदादा विप्रेभ्य श्यामलंकृते तिलाद्रीन सप्त रत्नो घसा कोम्भांबरावृता। 2 लाख गए दान देवे को संकल्प किया और नाई को बुलायो और तारापटी के नाई कहां सोकर बैठ गो। लग रहो ये बुढ़ा नाई सो गयो। नाई आयो है, अब पूरे ब्रज में दुहाई लगाई। गोपी ग्वालन को खबर लगी, सब गोपियां सुंदर सुंदर श्रृंगार कर सज के नंद बाबा के यहां दूध दही माखन मिश्री लेवे आयो। आज नंद बाबा के यहां जब महोत्सव चल रहे हैं, कोई आकर नंद बाबा के ऊपर दही डाल देवे, कोई हाथ पकड़ के नाचवे लग जावे। नंद जो ग्वालन आ पकड़े, कही लोगन नाचन को भी विसावे। गोद भरी कस फेंट चले, तब नंद बाबा सबके मन भाए। नंद बाबा थोड़ा खड़ा हो जाइए आप, है उठिए उठिए, एक हाथ थोड़ा कमर पर रखिए, जैसे कह रहे हैं, नहीं खड़ा कमर पे हाथ रखिए ना, एक सर पे। नाचत देख, जय हो जय हो, अरे नाचत देख नंद बाबा को, तारापटी में उमंगन छाए। अब पंडित जी थोड़ा सो दही लगाई तो थुथना में वाको, दही ना हो तो थोड़ा सा बढ़िया से चलना है, ऐसे काम ना चली। काहुला रुकिए, काहू ने ला दधी, काहू ने ला दधी, नंद के ऊपर डार दियो। जब नंद बाबा के ऊपर दही डाले हैं तो तारापटी के लोग क्या किए भैया, हंसवे लगे। थोड़ा आप हंसिए हंसिए जोर से। सब लोग हंसाए, दधी चीर घृताम्बु भी। आज तो बैठिए, पूछना नहीं है, बैठिए। दूध दही के बरसात के मारे नंद भवन भरता चला जा रहा है। बाबा ऐसा लग रहा है आज ये नंद महल नहीं है, ये क्षीर सागर बन गया। और इस क्षीर साई में नारायण कृष्ण के रूप में आज विहार कर रहे हैं इस क्षीर सागर में। सब गोप ग्वालिन लाला को पालना में झुलाते जा रहे हैं और कह रहे हैं, पलना में ललना झुलावे जय हो जसोदा मैया, पलना में ललना, पलना में ललना झुलावे यशोदा मैया, पलना में ललना, पलना में ललना, हो पलना में ललना, ललना में ललना, पलना में ललना, पलना में ललना, हो पलना में ललना, हो पलना में ललना, पलना में ललना, हो पलना में ललना। भाव से, भाव से झूला झुलावे जसोदा मैया, पलना में ललना, भाव से झूला झुलावे यशोदा मैया, पलना में ललना। कन्हैया झूले पालना, नेक धीरे झोटा दीजो। आज मेरे कन्हैया झूल रहे हैं, सुत मागत बंदीजन के भीड़ लग गए। नंद बाबा उदार मन के हो गए, ब्रजवासी ठुमका लगाए रहे। नंद के आनंद भयो जय कन्हैया लाल की, नंद के आनंद भयो जय कन्हैया लाल की, नंद के आनंद भयो जय कन्हैया लाल की, आनंद उमंग भयो जय कन्हैया लाल की, आनंद उमंग भयो जय कन्हैया लाल की, जय कन्हैया लाल की, जय कन्हैया लाल की, जय कन्हैया लाल की, जय कन्हैया लाल ओ की, आनंद उमंग भयो जय लाल की, जय कन्हैया लाल की, जय कन्हैया लाल की। बड़ा ही आनंद महोत्सव चल रहा है। नंदस्त्वात्मजम उत्बने जाता हलादो महामना, आहूय विप्राण वेद ज्ञान स्नात श्रीलंकृत। नंद बाबा के यहां जब लाला का जन्म भयो है, तब सुखदेव जी महाराज इस नंद महोत्सव को 18 श्लोक में गायन किए हैं। नंद महोत्सव कितने श्लोक में वर्णन है? 18 श्लोक। लेकिन ये 18 श्लोक 18,000 श्लोक के बराबर है, ऐसा महोत्सव है। क्योंकि आज कोई प्रकृति का कोई बालक नहीं जन्म लिया, इस प्रकृति, इस ब्रह्मांड के रचयिता मानो मूर्तिमान आह्लाद आनंद ही आज बालक रूप में साक्षी हो रहे हैं। सब आशीष दे रहे हैं। ता आशीष प्रयुंजना पाहिति बालके। अरे मैया तेरो लाला हजारेन प्रस जिए रक्षा करे। सब आशीर्वाद दे रहे हैं। नंद महावानस्तेभ्यो बासो अलंकार गोधनम सुतमागद बंदिभ्यो ये अन्य विद्योपजीवना। नंद बाबा के यहाँ प्यारे जन्म महोत्सव चल रहा है। नंद बाबा सब कुछ लुटा में जा लग रहे हैं। लाइयो नंद बाबा कल ठकलियो काम ना चली। हाँ नंद बाबा सबको दीजिए, सबको लुटावे जा रहे हैं। याचक को नंद बाबा याचक को अयाचक बना दिया। और जितना दान कर रहे हैं ना उतना भंडार भरता जा रहा है। ये ऐसे नंद बाबा नहीं है जो सोच रहे हैं अगर 5000 खर्चा कर देंगे तो घट जाएगा। भैया लक्ष्मी मैया खजाना में जाके बैठ गई। नंद कछु इतना जो दियो, घन श्याम कुबेर की मति बो। अरे देखत मोकू लुटाय दियो, ना बची बचिया छचिया नाही पीछो। आए नंद बाबा जखन लुटबा लगलखिन ना एतेक खुशी से लुटा रहल छथिन जे धन के सोह बिसर के एक दिन भगवान एक बेर तो भगवान कन्हैये के पकड़ के लुटेबा लगला। एहन खुशी छे, दान देला से धन नहीं घटे छे। नंद बाबा विशाल मन वाला भ गेला। शुद्ध मागध बंदी जन बहुत अमूल्य रत्न लौके एलखिन। हाँ जजमान जी ध्यान से सुनबै गनी। जखन नंद महल से सुत मागध बंदी जन बधाई लऽ कऽ जा रहल छथिन त रास्ता में एक आदमी दोसर से पूछै छथिन, भाई अहाँ जे नंद महोत्सव में गेलहुं नंद बाबा अठना अहाँ के की भेटल? चौरे छोरा तू काल आयो। दोसर कहै छै हमने तो चांदी के थाली, चांदी के लोटा, चांदी के कटोरा लायो। जखने एकटा कहै छै चांदी थारी लऽ कऽ लोटा लऽ कऽ एलहुं, बगल से सोना लऽ कऽ जा रहल छलै, सोना थाली वाला। कहलकै अरे मूर्ख चांदी लेबे गयो, तू चांदी ले लगेल रहा, हमरा हाथ में देखी सोना के थाली, सोना के लोटा, सोना के कटोरा लाया हूं। आब तो चांदी वाला माता कुरिएब लगले। भैया एक बात बताई दो, सोना के बर्तन कितने नंबर गेट पे बट रहे? कही छथिन 2 नंबर। अब चांदी वाला चांदी के थारी फेंक देलकै, दौड़ ले रास्ता से कथी लेला? सोना के थाली लेला। जखन सोना वाला जा रहल छलै तब बगल से दोसर कहलकै अरे भैया तुम का लायो है? त कही छथिन सोना वाला हम तो सोना के थारी सोना के लोटा लऽ एलहुं हँ। तेसर कहै छै सोना लेबे गयो, सोना ले ले गेल रहा, हमरा हाथ में देखियो, हमरा हाथ में कथी छै? अरे दारी के हीरा के अंगूठी, हीरा के हार। आब तो सोना वाला हीरा फेंक, सोना फेंक देलकै आ दौड़लखिन कतऽ? हीरा ले ले। एहन महोत्सव मानि रहल छै। साक्षात लक्ष्मी आबि के नृत्य कऽ रहल छथिन, बिहार कऽ रहल छथिन। रमा क्रीडम्भो नृप, मानो भगवती स्वयं आए नृत्य कऽ रहल छथिन। एहि महोत्सव में सब गेलखिन लेकिन रोहनी नहीं एलखिन हँ एखन तक। रोहिणी किया नहि एलखिन? रोहिणी के पति जेल में छै। शास्त्र कहैया जै स्त्री के पति जेल में हुआ, विदेश में हुआ, प्रदेश में हुआ, जिनका जीवन में, जिनकर पति के जीवन में कोनो संकट हुआ, हुनका सामाजिक उत्सव में भाग नहीं लेबाक चाही, हुनका श्रृंगार नहीं करना चाहिए, हंसी मजाक नहीं करना चाहिए। महिला के श्रृंगार कथी पर? पति के ऊपर। यदि पति के जीवन में दुख आबि जाए और अहाँ सेज रहल छियै तो शोभा नहीं दै छै। रोहिणी माता के एलखिन जसोदा मैया, समझेलखिन हाँ ई संसारिक बालक के नहीं महोत्सव छियै, ई साक्षात ब्रह्म के महोत्सव छियै। ओहा भगवान के लेल सजू जे ओ सब संकट के दूर करत। लोग सजैया किनका लेल? दुनिया के दिखेबे लेल। ध्यान देव तारापटी के माता बहिन, यदि दुनिया के सज धज के देखेबे त विकार निकलत। अगर भगवान के लेल जे सजैया, भगवान ओकर जीवन सजा के रखने रहैया। तै लेल दुनिया लेल नहीं सजू, दुनिया के बनबे वाला लेल श्रृंगार करक चाही। सब सजलखिन, मैंने मेहंदी लगाई रे कृष्ण नाम की, मैंने चूड़ी पहन के आई रे कृष्ण नाम की। सब भगवान के नाम से सजलखिना। रोहिणियों माता सजलखिना। रोहिणी च महाभागानंद गोपाभिनंदिता व्यचरद दिव्यवास अस्कंठ घंटावरण भूषिता। बड़ा सुंदर नंद बाबा के यहाँ आनंद के बाढ़ आबि गेलै है। सब नृत्य कऽ रहल छथिन। अहूँ सब में जिनका जिनका नृत्य करबाक हुए खड़ा हो जाओ, लाज नहीं करू। जे किया सर करत शरम ओकर फूटा करम। तैलक प्रेम से कहियो कृष्ण कन्हैया लाल की जय। बाजे बाजे रे बधाई मैया तोरे आंगना। जय हो जय हो। तोरे अंगना रे मैया तोरे अंगना। अरे बाजे बाजे रे बधाई मैया तोरे अंगना। बाजे बाजे रे बधाई मैया तोरे अंगना। तोरे अंगना ओ मैया तोरे अंगना। तोरे अंगना ओ मैया तोरे अंगना। बाजे बाजे रे बधाई मैया तोरे अंगना। बाजे बाजे रे बधाई मैया तोरे अंगना। ब्राह्मण सब मिल वेद पढ़तु हैं। ब्राह्मण सब मिल वेद पढ़तु हैं। ब्राह्मण सब मिल वेद पढ़तु हैं। ब्राह्मण सब मिल वेद पढ़तु। अरे अम्मा गणानां त्वा गणपति गं हवामहे प्रियाणां त्वा प्रियपति गं हवामहे निधीनां त्वा निधिपति गं हवामहे बसो मम आहमजानि गर्भधमा त्वमजासि गर्भधम। ब्राह्मण सब मिल वेद पढ़तु हैं। ब्राह्मण सब मिल वेद पढ़तु हैं। ओ नंद बाबा, नंद बाबा क्या करते हैं? नंद बाबा जू दान करत हैं। नंद बाबा जू दान करत है। नंद बाबा खाली ताली बजावे। नंद बाबा खाली ताली बजावे। उधारी में केस रंगावे। उधारी में केवल केस रंगावे। नंद बाबा जो दान करत है। नंद बाबा जो दान करत है। पाग बिछौना ग्वाल लेते हैं। पाग बिछौना ग्वाल लेते। गोपी जरित लरित अरित खरित सब कंगना। अरे बाजे बाजे रे बाजे बाजे रे बधाई मैया तोरे अंगना। बाजे बाजे रे बधाई मैया तोरे अंगना। तोरे अंगना मैया तोरे अंगना। तोरे अंगना यशोदा तोरे अंगना। बाजे बाजे रे तोरे अंगना। बाजे बाजे रे बधाई मैया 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 तोरे अंगना। बधाई हो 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 बधाई बधाई। बधाई तोरे अंगना मैया तोरे अंगना। तोरे अंगना मैया तोरे अंगना। बाजे बाजे रे बधाई मैया बाजे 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 रे बधाई मैया तोरे अंगना। बाजे बाजे रे बधाई मैया तोरे अंगना। बाजे बाजे रे तारापति नगर में बाजे बाजे रे बधाई मैया तोरे अंगना। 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 बधाई हो तारापटी वासी बधाई हो, भक्तों के घर बधाई हो। नंद बाबा के घर बधाई महोत्सव चल रहा है। नंद बाबा सोचे छथिन हर वर्ष कंस के हम कर चुकबै ले जाइ छलहुँ, लेकिन एहि बेर ओ तारीख निकलि गेल। एहि बेर एखन तक कंस के कर नहीं देलहुँ हँ। यदि कंस के कर नहीं देब, टैक्स नहीं देब, तो कंस कोनो उपद्रव करत। नंद बाबा मैया जसोदा के कहै छथिन, हे देवी अहाँ महोत्सव मनाओ, हम कंस महाराज के कर चुकेने अबै छी। नंद बाबा गोकुल से मथुरा जाइ छथिन। गोपान गोकुल रक्षायम निरूप्य मथुराम गता नंद कंसस्य वार्षिक्यम करम दातुं कुरुद्वः। कंस महाराज के कर दऽ देलखिन नंद बाबा। जखन कर दऽ कऽ अबै छलखिन तऽ रास्ता में वसुदेव जी से भेंट भेलै। वसुदेव जी हृदय से लगलखिन। नंदो बाबा दोनों हाथ से पकड़ लेलखिन और कही छथिन, अहो ते देव की पुत्रा कंसेन बवो हता अवशिष्ट बर जा कन्या सापि दिवं गता। वसुदेव जी के हृदय में पुत्र के वियोग छनि, लेकिन वसुदेव जी नंद बाबा लग आनंद के चर्चा केलखिन हैं। नंद बाबा के हृदय में पुत्र जन्म के आनंद या, पर वसुदेव जी के शोक में सम्मिलित भ रहल छथिन। मित्रता यह छी। जो न मित्र दुख होहि दुखानी तिनहि बिलोकत पातक भारी। निज दुख गिरि सम रज करि जाना मित्र के दुख रज मेरु समान। मित्रता यह होइ छै जे अपन दुख पहाड़ो सनक हुआ ने, अपन दुख छुपा कर मित्र के दुख कन के बराबर भी हुआ तो ओकरा बैठ लेबाक चाही, निदान करक चाही। ओ तरह के आनंद के चर्चा भ रहल छै। जेना एक बेर देवकी और जसोदा के मिलन भेल रहे तो चर्चा भेल रहे, तहिना आए वसुदेव देवकियो और जसोदा के मिलन भेल रहे तो भाव छे देवकी जसोदा दोनों बहिन की दोनों सहोदर रे। देवकी जसोदा दोनों बहिन की बहिन सहोदर रे। अही पार देव की नहेलानी ओही पार जसोदा रानी रे। ओही पार देव की नहेलानी ओही पार यशोदा रानी हे। ओही पार देव की नहेलानी ओही पार यशोदा रानी हे। ललनर दोनों के भेला भेट कि दोनों बतिया बल रे। ललनर दोनों के भेला भेट कि दोनों बतिया बल रे। देवकी जसोदा दोनों बहिन बहिन सहोदर रे। देवकी जसोदा दोनों बहिन बहिन दोनों सहोदर रे। ललनर दोनों कर भेल भेट की दोनों बतिया बल रे। ललनर दोनों कर भेल भेट दोनों बतिया बल रे। ललनर तेहन कबीर लेल जन्म कंस हेता निरवंश रे। बड़ा सुंदर देवकी जसोदा के सेहो मिलन भेल छै, लेकिन एतऽ वसुदेव और नंद बाबा के मिलन भेल। तऽ वसुदेव जी के नंद बाबा कहै छथिन, मेत हमरा लगैया अहाँ के घर में कोनो उत्पात होय वाला यऽ, अहाँ जल्दी से गोकुल जाओ। नंद बाबा तो घबरा गेला। नंद बाबा तुरंत ओतऽ से विदा भेलखिन। रास्ता में सोचै छथिन, वसुदेव जी तो झूठ नहीं बाजि सकै छथि हमरा से। नेहम अस्तेयम बहुतिथम संतयुत्पातश्च गोकुले नंदः पति वचसोणेन मृषेति विचिंतयन। चिंता में पड़ला नंद बाबा, झूठ नहीं बाजि सके, वसुदेव जी झूठ नहीं बाजि सकैया हमरा से। जाइ छथिन रास्ता में, इम्हर कंस महाराज के एकेटा मन में चल रहल छनि, हमर शत्रु कोना मरत। रात्रि काल में कंस सभा लगलखिन, सबके बैसेलखिन, सबके पूछै छथिन हमर शत्रु कोना के मरत। कंस महाराज से सब राक्षस सब कहै छनि, एहि सप्ताह के अंदर जतेक बालक के जन्म भेलै एहि ब्रजभूमि में तकरा मारि दियौ। कंस कहै छथिन ककरा घर में बच्चा सप्ताह के अंदर जन्म लेलक ई पता कोना चलत। कंस के सेना कहै छनि जकरा घर में बधाई चलैत हेतनि बुझियौ कोनो न कोनो बाल गोपाल भेलनि हँ। कंस कहलखिन यदि बाल गोपाल भेल हेतनि बधाई हेतै तऽ ओ बाल गोपाल तऽ आंगन में हेतै, आंगन जात के राक्षस, आंगन तऽ कोनो स्त्रिये जा सकैया। बक राजा कहलखिन स्त्री यदि जेतै तऽ अपना सभा में स्त्रियो छथिन। पूतना पूत पूतना के बजाय लगल। पूतना के मुंह कान जे कंस देखलखिन, कंस तऽ हंसऽ लगलखिन। अहाँके एहन मुंह कान, एतेक एतेक दांत, अहाँके केओ घर किया जाय देत अपन राक्षस नहीं। पूतना कहलखिन स्त्री के मुंह के देखा गेलै, स्त्री गोर रहा या कारी, मुंह में एकोटा दांत किया ने नहीं रहा, अगर चमचमाइत साड़ी पहिर के घूंघट क के रास्ता से यदि वो निकल पड़ा तो लोग की जाना गेलै ओहिमे बुढ़िया छै कि ओहिमे दांत टूटल छै कि के छै। स्त्री के ई गुण छै बहुत बड़ा। कहलखिन हम तऽ घूंघट क ले आ घूंघट क के चलि जा, घूंघट क ले। सरकार घूंघट कयल जाइ छलै त्रेता में भी, द्वापर युग में भी। घूंघट जखन माता बहिन करै छलखिन तऽ हुनकर बोलियो नहि सुनै छलै कियो। लेकिन आइ काल्हि के जे घूंघट करै छथिन ई कनिया एतना केखनो तऽ एना केने रहै छथिन, ककरो देखलक तऽ एना कऽ लै छथिन, और ओहि घूंघटे तरसँ साउस के ससुर के गरिएबै छथिन। कोना? तऽ वृंदावन में कहल जाइ छै भाव, आजा बज मारे तेरे मुंह पे हंडिया फोड़ूंगी। ओ घूंघट केने छथिन और ओहि घूंघटे तरसँ ससुर के गरिया रहल छथिन, बुढ़बा तू लग में या तोरा मुंह पे हंडी फोड़बो। आजा बज मारे तेरे मुंह पे हंडिया फोड़ूंगी। यदि हंडी फोड़िए देबै तऽ घूंघटो किया केने छियै, ओ हटाइए लिया। पूतना कहलखिन हम घूंघट कऽ के चलि जायब। पूतना अपना स्तन में कालकुट नामक विष लगा के जा रहल छथिन। कंसेन प्रहीता घोरा पूतना बालघातनी शिशुमारश्च निघ्रन्ति पुरग्राम ब्रजादिषु। पूतना बड़ी सुंदर साड़ी पहिरलखिन हँ और नंद बाबा के ठना जे एलखिन हँ त पूतना के साड़ी पहनावा देख कर लोग आश्चर्य में पड़ गेलखिन। केओ कहै छथिन जे वैकुंठ से लक्ष्मी एलखिन हँ, केओ कहै छथिन नहीं जसोदा के सहेली छथिन, केओ कहै छथिन नहीं नहीं ई जसोदा मैया के सहेली ने कोनो राजा के बेटी राजकुमारी छथिन। उतना एलखिन मैया जसोदा के पास और मैया जसोदा के कहै छथिन मैया बधाई हो, आपके लाला को आशीर्वाद देवे के ताए आयो। पूतना के हाथ पकड़ के जसोदा जय घर में भगवान रहथिन तत बैसा देलखिन, देखू और आशीर्वाद दियो। मौका चाहिए अकेला पूतना के भेट गेलै। पूतना तुरंत ओहि पालना में जे लाला सुतल रहथिन त लाला दिसन तकै छथिन। जखने भगवान के दिसन पूतना देखलखिन भगवान तुरंत आँखि बंद कऽ लेलखिन। भगवान आँखि किया बंद केलखिन? भगवान के डर भेलै हेतनि नहि यौ। भगवान कहै छथिन फेर एकटा मौसी आबि गेल हमरा लग। देखियौ त्रेता युग में जखन राम बन के आयल रहौं त त्रेता में भी पहिने हमरा स्त्रीये पर हाथ उठेबऽ पड़ल, तारका मौसी पर। आ द्वापर में एलहुं त फेर पहिने मौसी आबि गेल, पूतना मौसी। भगवान आँखि बंद कऽ लेलखिन। विबुध्यताम बालकमारिकाग्रहम चराचरात्मा असिनिमीलिते क्षणा। भगवान ते चराचर जगत के आत्मा छथिन। भगवान के पास के कोन भाव में अबैया भगवान जनै छथिन, लेकिन तैयो भगवान ध्यान लगा के देखला। पूतना के देखैत देरी भगवान अपन आँख के बंद केलखिन। एकर अर्थ की? भगवान के नेत्र बंद केलखिन की सोच के? भगवान जी नेत्र बंद केलखिन। कारण की? एकर की कारण छै? भगवान लेकिन हाँ दुष्ट के विनाश करे के लेल। भगवान दुष्ट के विनाशक छथिन, लेकिन ई दुष्ट विनाशक में पहिने स्त्रिये पर हाथ उठेबऽ पड़तै, ताहि लेल भगवान आँखि बंद केलाह। भगवान ने भगवान सोचै छथिन हम आयल रहौं माखन मिश्री खाइले, माखन मिश्री मुँह में गेल नहि और जहर पहिने हमरा लग आबि गेल और ओहो स्त्री पर हाथ उठेबऽ पड़ल। तऽ पहिने आँखि बंद कऽ कऽ मंगलाचरण कऽ कऽ गणेश भगवान के याद कऽ ली, हे गणेश भगवान रक्षा कर। शुरुआती करऽ जा रहल छी संहार के नहि। भगवान सोचला जे माखन मिश्री तऽ मुँह में गेल नहि, लेकिन ई पूतना जहर पिएबै लेल आबि गेल, तऽ आँखि बंद कऽ कऽ ध्यान लगेलखिन जहर तऽ हम पीब नहि। जहर के पीबै छथिन? भोला बाबा। आँखि बंद कऽ के कन्हैया महादेव के चिंतन में लग गेला। भगवान आँखि एहियो लेल बंद केलखिन, ई एतेक सजि धजि के हमरा लग में के आयल है? कहीं मैया देवकी तऽ मिले ला नहीं आबि गेल। भगवान एहियो लेल आँखि बंद केलखिन, ई छियै के? तऽ ध्यान लगा के देखै छथिन तऽ ई ते पूर्व जन्म में राजा बलि के बेटी रहे, जे जन्म में राक्षसनी बनल छथिन ओ पूर्व जन्म में राजा बलि के बेटी रहथिन पूतना। हुनकर नाम रहनि रत्नमाला। जखन वामन भगवान राजा बलि के ठना एलखिन, वामन भगवान के सुंदर स्वरूप के दर्शन क के राजा बलि के बेटी कहै छथिन, आहा कतेक सुंदर हिनकर स्वरूप छनि, हमरा तऽ मन करैया अपन छाती से लगा के दूध पियबतियै। भगवान समझ गेलखिन। भगवान कहलखिन जरूर अहाँके इच्छा पूरा करब अगिला बेर। जखन राजा बलि से शरीरो दान में लऽ लेलखिन, ओहा बलि के बेटी कहै छथिन एहन बच्चा के तऽ दूध में जहर मिला के मारि देतियै। भगवान कहै छथिन चिंता नहीं करू, दूधो पीब और जहरो। द्वापर युग में वह राजा बलि के बेटी रत्नमाला पूतना बनलखिन। भगवान सोचै छथिन एकरा तऽ हम वचन देने रहियै दूधो पीब और जहरो, लेकिन ई राक्षसनी एखन तक कतेक अबोध बच्चा के प्राण हरण केने यऽ, ओ बच्चा के की करबाक छै हमरा? भगवान के आँखि बंद करे के अनेक अर्थ छै। पूतना उठेलखिन हँ भगवान के और अपन छाती से लगेलखिन हँ। गाढ़ं कराभ्यां भगवान प्रपीडय ततः प्राणेः समं रोषमं वितो अपिबत। भगवान पूतना के स्तन पीने प्रारंभ कऽ देलखिन। पहिने विष पिलखिन, फेर दूध पिलखिन। दूध जखन समाप्त भऽ गेलै पूतना के स्तन के, प्राण के पीने शुरू कऽ देलखिन। जखन पूतना के प्राण निकलऽ लगलै, वेदना हेबऽ लगलै, दर्द हेबऽ लगलै, तऽ पूतना चित्कार मारि के चिल्लेलखिन मुंच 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 शामुंच मुंचालमिति प्रभासिनी निस्पिंड माना खिल जीव मरवनी। पूतना कही जतिन लाला मोको छोड़, मोय दर्द हो रहो है। भगवान कही जतिन मौसी मोको तो पकड़वे आवे छोड़वे आवे नहीं। मौसी हमरा पकड़ल अबैया छोड़ल नहीं अबैया। जकरा एक बेर पकड़ लै छियै ओकरा भटकै लेल नहीं छोड़ै छी। देखियो भगवान जकरा एक बेर पकड़ लै छथिन ने फेर ओ संसार में नहीं भटकैया। एकर प्रमाण छै हनुमंत लाल जखन राम और लक्ष्मण के पहिल बेर हनुमान जी महाराज अपना कन्हा पर बैसलखिन त राम जी हनुमान जी से कहै छथिन हे सखा हनुमान, अहाँ जे अपना कन्हा पर हमरा बैसेलहुँ हमरा डर होइए, हमरा बढ़िया से पकड़ लिअ नहीं तऽ खसि पड़ब। भगवान कहै छथिन, भगवान के ई बात सुन के हनुमान जी कहै छथिन हे प्रभु हमरा में सामर्थ्य कहाँ जे हम पकड़ब अहाँके। यदि गलती से पकड़े के कोशिशो केलहुँ तऽ अहाँ छोड़ के जा सकै छियै। यदि हम पकड़ब अहाँके तऽ फेर अहाँ हमरा छोड़ सकै छियै, लेकिन हे ठाकुर हे राघव जकरा एक बेर अहाँ पकड़ै छियै ओ भटकै नहि छै, ओकर ठिकाना लगा के छोड़ै छियै, ओकर रास्ता लगा के छोड़ै छियै। भगवान ओ कखन पकड़ै छथिन? जखन भगवान के निकट जीव जाइए। भक्त हमारे पग धरे भक्त का पकड़ लूं हाथ, सदा उस भक्त के संग चलत फिरूं कबहू न छोड़ू साथ। जकरा एक बेर पकड़ लै छियै ओकर रास्ता लगा के छोड़ै छियै, मौसी भटकै लेल नहि छोड़ै छियै। पूतना कहै छथिन हे भगवान केहन ई बच्चा छै जे बजैयो लागल। एतबी में पूतना अपन शरीर के विशाल केलखिन देह बना कऽ भगवान के लऽ कऽ उड़लखिन। हाँ पूतना के प्राण के संकर्षण केलखिन, पूतना चित्कार मारि के खसलखिन धरती पर से, धरती हिल गेलै। सुखदेव जी कहै छथिन परीक्षित पूतना जखन मरलखिन तऽ 6 कोस में जतेक गाछ वृक्ष रहे सब गाछ वृक्ष लऽ कऽ खसलखिन, चकनाचूर भऽ गेलै। एकटा संत कहलखिन पूतना जे मरलखिन तऽ शरीर कतेक नमहर भेलनि। कहै छथिन हाथ गिरे हाथरस में जाइके, कान गिरे कानपुर में जाइके, मुंड गिरे मुंडसान में जाइके, पैर गिरे पैगाम में जाइके। इतनो लंबा शरीर। सब दौड़ के एलखिन हे जसोदा आँख के लाला के राक्षस नहीं छोड़ दिल। नजर लग गेल, जल्दी धैम के बजाओ, नजर उठाओ उतरवाओ। भगवान के नजर उतरबेबै के लेल जसोदा मैया धैम के बजेलखिन। धैम कन्हैया के गाय गोबर पूरा शरीर में लगा देलखिन। आइ के बच्चा के कथी चाही? साबुन, शैम्पू। भगवान कथी लगा रहल छथिन शरीर में? गाय के गोबर। यदि एहिमे बूढ़ पुरान जे है वो देखने हेबै जे आब ने साबुन आबि गेलै, पहिने लोग माथो में माटि लगेबै छलै, देहो में माटि लगेबै छलै। भगवान अपन संपूर्ण शरीर में गाय गोबर लगेलखिन हँ और गौमूत्र से स्नान भेलनि हँ भगवान के। गौमूत्रेण स्नापयित्वा पुनर्गोरज सार्वकम। जखन जखन भगवान के ऊपर कोनो संकट भेलनि हँ, उपद्रव एलनि हँ, तऽ मैया पंचगव्य से स्नान करेबै छलखिन। गौ माता के पंचगव्य में अपूर्व शक्ति छे। यदि जे बच्चा के नजर लग जाए पंचगव्य से स्नान करवा दियो, अज्ञान आंगिर से झेड़ दियो, उनका नजर नहीं लगती। भगवान के पंचगव्य से स्नान भेलनि हँ, अज्ञा के नांगिर लक पूछ लक भगवान के नाम लक भगवान के झेड़ रहल छे। इंद्रियाणि हरि के सह प्राणान नारायणो अवतु। श्वेत दीपपति चित्तम मनोयोगेश्वरो अवतु। क्रीडन्तं पातु गोविन्दः शयनं पातु माधव। इंद्री के रक्षा हरिकेश भगवान करती, प्राण के रक्षा नारायण भगवान। खेलाए समय में गोविंद रक्षा करती, सुतित काल में माधव। जखन भगवान के नाम ल क भगवान के झेड़ रहल छनि ज्ञानांगिर से भगवानों के हंसी आबि गेलै, ई धैम पागल तऽ नहीं भऽ गेलै, देखियौ तऽ हमरे नाम ल क ज्ञानांगिर से हमरा झेड़ रहल यऽ। 8 श्लोक में भगवान के नजर उतर, एहि श्लोक के बाल रक्षा कवच कहल गेलै हँ। ई 8 श्लोक पढ़ के जे बच्चा नजर लागल छै उतारि दियौ, नजर नहीं लगती। मोरे बबुआ को नजरियो न लागे, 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 नजरियो न लागे, नजरियो न लागे, मोरे बबुआ को नजरियो न लागे, मोरे बबुआ को नजरियो न लागे, मोरे बबुआ को नजरियो न लागे। नजर उतारल गेलै। भगवान के नाम में जे ताकत छे से भगवानों में नहीं छे। एहि लेल गोस्वामी बाबा कहने छथिन, कहूँ कहाँ लगी नाम बराई, कहूँ कहाँ लगी नाम बराई, कहूँ कहाँ लगी नाम बराई, कहूँ कहाँ लगी नाम बराई। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम। ताली बजा के श्री राम जय राम जय जय राम, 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 श्री राम जय राम जय जय राम। कहूँ कहाँ लगी नाम बराई, श्री राम जय राम जय जय राम, कहूँ कहाँ लगी नाम बराई, राम न सकहीं राम न सकहीं नाम गुण गाई, राम न सकहीं नाम गुण गाई, राम न सकहीं नाम गुण गाई, राम न सकहीं राम गुण गाई, राम न सकहीं। भगवानो नहीं सकला अपन नाम के गुणगान करे, ते तू भगवानों से बड़ा भगवान के नाम। ऐ भगवान के नाम लोके भगवान के नजर उतारल गए। बोलिए कृष्ण कन्हैया लाल की जय। लेकिन पूतना जे मरलखिन, ऐ मैया पूतना मरलखिन तो हुनकर शरीर के की भेलै पुछियौ ने, की भेलै? ऐ पूतना के शरीर के कटै लेल सब हाथ में कुरेर टेंगारी फरसा लऽ के रहलियै। उनकर शरीर के टुकड़ा टुकड़ा कयल गेलनि हँ, जतेक गाछ वृक्ष रहे ओहि पर लादल गेलनि हँ, तखन माचिस के तिल्ली मारल गेलनि। जखन लाश के जलेबै छियै तऽ केहन गंध निकलै छै, केना महकै छै? चिरैन चिरैन। लेकिन पूतना के शरीर के जखन दाह संस्कार भेलै ने, एहन सुगंध निकललनि। हे परीक्षित, 84 कोस वृंदावन में आइ तक एहन सुगंध कहियो नहीं आयल। सब आश्चर्य में पड़ गए। अरे पूतना पापनी दग्ध, तकरा शरीर से सुगंध कतऽ से आबि गेल? सुखदेव जी कहै छथिन परीक्षित से, परीक्षित एहि पूतना के पापनी के कहि सकैया? एहि पूतना के पापनी के कहते? एहि पूतना के राक्षसनी के कहते? पूतना तो धन्य प्रभु के लीला। जे पूतना में एकोटा सद्गुण नहीं छे, तकरा शरीर से एहन सुगंध। पूतना लोक बालघनी राक्षसी रुधिरासन जिंघां संयापिहरयै अस्तनं दत्वाप्सदतिं। नाम कते खराब छे, पूत ना। पूतना के मतलब हुआ पूतान्यति, पूतानयति, जकरा पूत नहीं हुआ ओकरो पूत का पूतना कहल गेलै। जे बच्चा के उठा के ल के चलि जा ओ पूतना छै। अथवा पूत पवित्र, पवित्रता भी जकरा में कनियो नहीं हुआ पूतना ओकरो कहल जाइ छै। अहियो में कएटा पूतना बैसल छथिन, ई नहीं सोचबै अहाँ सब में नहीं है। ओहो पूतना या जकरा देह से गंध दैत हुआ, जे नहाइत नहीं हुआ, तकरो पूतने कहल गेलै। जे पवित्र नहीं रहे, जे बुरा काम करे, जे दोसर के बच्चा देख के जले, दोसर के बच्चा के मारे, ओहो पूतना छियै। जकर आचार विचार संस्कार नीक नहीं हुआ सेहो पूतना छी। एहन पूतना में भगवान एकोटा नीक गुण तो नहीं रहे, लेकिन हुनकर दूध भगवान पीलखिन। लोग भगवान के देखे लेल तरसैया, आ पूतना तो भगवान के दूधे पियलखिन। चाहे वो जहरे लगा के मारिए के भावना से, लेकिन लेकिन दूध भगवान पी। न जाने कौन से गुण पर दयानिधि रीझ जाते हैं। न जाने कौन से गुण पे दयानिधि रीझ जाते हैं। न जाने कौन से गुण पे दयानिधि रीझ जाते हैं। भगवान दुर्गुण नहीं देखे छे। पूतना में एकोटा नीक गुण नहीं रहे, लेकिन भगवान जखन कृपा केलखिन, भगवान गोविंद के जखन कृपा भेल, कोनो न कोनो बहाना ढूंढ लेलखिन। क्रोधी के स्वभाव में क्रोध भरल या, आँख लाल लाल, लेकिन भगवान के कृपा है। सब ब्रजवासी कहै छथिन, जे ओ पूतना कतेक तपस्या केने हेथिन जे हुनकर दुख भगवान पिलखिन। अरे जे स्थान जसोदा के जे गति बाद में मिलतनि, आइ ओ जसोदा के स्थान पहिने पूतना के भगवान प्रदान केलखिन। केहन दयालु छथिन भगवान। भगवान केकनो अपन भक्त के दोष नहीं देखे छथिन। यदि भगवान अहाँ के जीवन के दोष और बुराई देखऽ लगथिन ना, तो एक जन्म नहीं सौ बेर जन्म लेबै तैयो भगवान के प्राप्ति नहीं कऽ सकै छी। जन अवगुण प्रभु मान न काऊ, दीन बंधु अति मृदुल सुभाऊ। भगवान कृपामय छथिन। भगवान यदि ये जीव पर कृपा नहीं करते तो के करते? जीव के कल्याण कोना हेतै? जीव के कर्म के फल दै छथिन। यदि ओहो कर्म के फल देखऽ लगथिन तखन दर्शन देथिन, तऽ कई कल्प लागि जेतनि भगवान के प्राप्ति करे में। भगवान तऽ बस एकटा निमित्त कारण ढूंढै छथिन जे लाख बुराइ हुए एकरा में एकोटा नीक आचरण आबि जाय, नीक स्वभाव होय, जे हम एकरा दर्शन दऽ दी। कृपा की न होती जो आदत तुम्हारी, कृपा की न होती जो आदत तुम्हारी, तो सुनी ही रहती अदालत तुम्हारी, तो सुनी ही रहती अदालत तुम्हारी। भगवान कृपालु छथि, दयालु छथि, दोष नहीं देखै छथि। ई पूतना के उद्धारक कथा जे कथावाचक प्रेम से कहैया, आ जे श्रोता एहि पूतना उद्धारक कथा प्रेम पूर्वक सुनैया, हुनकर मन में भगवत प्रेम जागृत होइ छै और भगवान जरूर हुनका ऊपर कृपा करै छथिन। यो एतत् पूतना मोक्षम कृष्णस्यार्भकं मद्भुतं शृणोयाश्रितया मर्त्यो श्रद्धया मर्त्यो गोविंदे लभते हृदयम्। प्रेम से बोले पूतना उद्धार भगवान की जय। एक दिन प्रभु जे नक्षत्र में जन्म लेलखिन ओ नक्षत्र आयल। मैया जसोदा के तो कोनो न कोनो बहाना चाही महोत्सव मनबै के। लाला के श्रृंगार कऽ देलखिन, सजा के पालना में पौरा देलखिन, थप्पी मार के बैसा देल सुता देलखिन। जखने सुतलखिन भगवान के, भगवान तुरंते करवट बदलि लेलखिन। जखने करवट बदलखिन मैया खुशी के मारे उछल पड़लखिन। मैया के जदि अरे नाई लगा दो दुहाई, क्योंकि आज मेरो लाला ने करवट बदलो है। भगवान करवट बदल के सब जसोदा के आंगन में एलखिन, सब ठुमक ठुमक के नाचि रहल छथिन। बाला नाम रोदनम बलम। भगवान कनै छथिन, किनको नहीं पता। तखन भगवान जोर जोर से कन्ने शुरू कर देलखिन, फायर फायर के, खूब फायर फायर के भगवान कनला। नेवाश्रुणोद वै रुदितम सुतस्य सारुदनम अस्नारती चरणार्बुदक्षिता। हाथ पैर भगवान फटकारैत कनै छथिन। कनैत कनैत भगवान गाड़ी में एतेक जोर से लात मारलखिन, ओ गाड़ी आकाश में उड़ि गेलै, चकनाचूर भ गेलै। जतेक मटका रहे धराम से गिर गेल, फूटल मटका। सबके हमर मटका कहाँ गयो? चौके जदिन पालना में देखियो, कहियो कह जदिन तूफान आय गयो। तही समय में कन्हैया के शकटासुर नाम के राक्षस लें मैया कन्हैया शकटासुर के उद्धार के लिखी, तृणावर्त के उद्धार के लिखी। भगवान जखन जखन बाल रूप लऽ कऽ अबै छथिन, महादेव बाबा के नहीं रहल जाइ छै। महादेव बाबा अपन भेष बदलि लेलखिन, शंकरानंद ज्योतिषाचार्य के भेष बना लेलखिन। लेकिन भेष बदलि लेलथिन, नाग तो संग नहीं ने छोड़तेन भोला बाबा का। भोला बाबा एलखिन, अलख जगा देलखिन जसोदा के द्वार पर। कहै छथिन, जुग जुग जियोरी जसोदा मैया तेर ललना, जुग जुग जियो जसोदा मैया तेरो ललना, तेरो ललना रे मैया झूले पलना, तेरो ललना हो मैया झूले पलना, तेरो ललना हो मैया झूले पलना। जुग जुग जियो रे, ये सब चाहे छी भगवान जुग जुग जिया। जे सब चाहे छी ओ भगवान के ताली बजा के स्वागत करू। जकरा एकटा हाथ हुआ, एकेटा हाथ हुआ तो एक हाथ से अपन पैर पर पटकब। जकरा दूगो हाथ हुआ दोनों हाथ से, जकरा हाथे नहीं भगवान देने हुआ तो ओई में हमर कोनो गलती नहीं। जकरा सही सलामत हाथ या ओ ताली बजाबे, एकोटा हाथ नहीं बंधेबाक चाही। जुग जुग जिया रे, जुग जुग जिया रे जसोदा मैया तेरो ललना, जुग जुग जिया रे जसोदा मैया तेरो ललना। पर भागिन तू मात जसोदा ऐसो सुते ने जायो। पर भागिन तू मात जसोदा ऐसो सुते ने जायो। पूरन ब्रह्म जगत को स्वामी, पूरन ब्रह्म जगत को स्वामी, तैने गोद खिलायो मैया, तैने गोद खिलायो। ताको अरे ताको ताको डार झूलाबे पलना तेरो ललना, जुग जुग जियो रे यशोदा मैया तेरो ललना, जुग जुग जियो यशोदा मैया तेरो ललना। ताली बंद हो गई, ऊपर उठा के हाथ। बोले कृष्ण कन्हैया लाल की, शंकर भगवान की जय हो। आ जे भक्ति में झूमा चाहे छी उठ के खड़ा हो जाओ। जे सब झूमा चाहे छी खड़ा हो जाओ, लाज नहीं करू, खड़ा हो जाओ, खड़ा हो जाओ, खड़ा होके झूमते हुए। जिया हो यशोदा मैया तेरो ललना, जुग जुग जिया हो यशोदा मैया तेरो ललना, तेरो ललना हो मैया तेरो ललना। खड़ा होकर मुंह नहीं देखबे के छै, नृत्य करे के छै। तेरो ललना, जुग जुग लाज लाज नहीं करू। मैया तेरो ललना, जुग जुग जिया हो यशोदा मैया तेरो ललना, जुग जुग जिया हो यशोदा तेरो ललना, जुग जुग जिया हो यशोदा मैया तेरो ललना। एना काज चलता है, हैं? हैं? अहिना अहाँ सबके मुंह देखे ले खड़ा केलहुं। नृत्य करना है आप लोगों को, भगवान को जुग आशीर्वाद दे रहे हैं। हे कन्हैया आप जुग जुग जिए। धन्य घड़ी जब हो जसोदा मैया कह के बोले, धन्य घड़ी हो यशोदा मैया मैया हो के बोली। धन्य घड़ी जब हो जसोदा मैया कह के बोले, मैया होकर बोली। नूपुर बांध दोनों चरणन में घुटबन घुटबन डोले, नूपुर बांध दोनों चरणन में घुटबन घुटबन डोले। और क्या पकड़े हो पकड़े हो पकड़े बाबा के, पकड़े बाबा के अंगूरिया तेरो ललना, जुग जुग जियो रे जसोदा मैया तेरो ललना, जुग जुग जियो रे यशोदा मैया तेरो ललना, तेरो ललना ओ मैया तेरो ललना, तेरो ललना ओ मैया तेरो ललना, जुग जुग जिया हो यशोदा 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 मैया तेरो ललना। आशा लेकर बड़ी दूर से दर्शन करवे आयो, आशा लेकर बड़ी से दर्शन करवे आयो। मेरो इष्ट जगत को स्वामी तैने गोद खिलायो, मैया तैने गोद खिलायो। या के दरस बिना, भगवान के दरस बिना ई मन के ना लगे छे। अरे जाको दरस बिना मोहे कलना तेरो ललना, जुग जुग जिया रे जसोदा मैया तेरो ललना, जुग जुग जिया रे जसोदा मैया तेरो ललना, जुग जुग जिया रे जसोदा मैया तेरो ललना, तेरो ललना मैया तेरो ललना, तेरो ललना मैया तेरो ललना, जुग जुग जिया हो ताली बजाते हुए तेरो ललना, जुग जुग जिया रे यशोदा मैया तेरो ललना, जुग जुग जिया हो यशोदा मैया तेरो ललना, जुग जुग जिया हो यशोदा मैया तेरो ललना, तेरो ललना मैया तेरो ललना। तेरो ललना ओ मैया तेरो ललना, तेरो ललना ओ मैया तेरो ललना, जुग जुग जिया हो यशोदा मैया तेरो ललना, जुग जुग जिया हो यशोदा यशोदा मैया तेरो ललना, जुग जुग जिया हो यशोदा मैया तेरो ललना, जुग जुग जिया हो यशोदा मैया तेरो ललना। प्रेम से कहियो कृष्ण कन्हैया लाल की। और बड़ा सुंदर भाव छे कवि के। काल्हि से बधैया सुन रहल छी ओ ठाकुर सरकार एलखिन, हुनकर श्रृंगार के बारे में वर्णन सुनी भजन के माध्यम से। सुना सुना लगे वो कारी कारी जुल्फी। एकटा भक्त कहै छथिन तै पर से चुवनिया मुस्की, वो मुँह लागे चंदासन, हे यो अनमन गम कई गेंदासन, वो पल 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 सबको याद ओकर तरसाबै छै यो। याद सब हाथ उठा लिया और वो पल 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 ऐसे याद ओकर तरसाबै छै यो। वो कलुआ चल चबीला बड़ा सताबै छै, वो पल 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 याद ओकर तरसाबै छै यो। वो कलुआ चल चबीला बड़ा सताबै छै। ताली बजा कर। और वो कारी कारी जुल्फी, और की वो नंद बाबा के लाला कमाल करे छे, घर घर में जाके कन्हैया धमाल करे छे। ताली ने बजबै, ओना ने धमाल होय छे, ताली बजा के। वो नंद बाबा के लाला धमाल करे छे, घर घर में जाके कन्हैया धमाल करे छे। और की पहले ई करे चोरी तै पर से सीना चोरी, ई मुरली एहन बजाबे ई नाचे राधा गोरी। वो पल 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 वो पल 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 याद ओकर तरसाबै छै यो। हे ताली नहीं बजेबै, सातो विद्यानाश सब चाची सब हाथ उठा लिया। वो पल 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 याद ओकर तरसाबै छै यो। वो कलुआ चल छबीला बड़ा सताबै छै, वो पल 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 याद ओकर तरसाबै छै यो। वो कलुआ चल छबीला बड़ा सताबै छे, वो कारी कारी जुल्फी। और की यमुना तट पर ई गोपी संग रास रचबै छै, ग्वाल बाल के संग में माखन चोराबै छै। यमुना तट पर ई गोपी संग रास रचबै छै, ग्वाल बाल के संग में माखन चुराबै छै। पहले ई करे चोरी तै पर से सीना जोड़ी, ई मुरली एहन बजाबे ई नाचे राधा गोरी। वो पल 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 याद कर तर साबै छै यो। ए भजन में हम सब अंत में छी, चाहब जते भी भक्तगण छी सब हाथ उठा कर मीठी मीठी ताली के संग में देबै। वो पल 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 याद कर तर साबै छै यो। वो कलुआ चल छबीला बड़ा सताबै छै, वो पल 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 याद कर तर साबै छै यो। वो कलुआ चल छबीला बड़ा सताबै छै। हाँ वो पल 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 याद कर तर साबै छै यो। वो कलुआ चल छबीला बड़ा सताबै छै, वो पल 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 याद कर तर सब छै यो। वो कलुआ चल छबीला बड़ा सताबै छै। प्रेम से कहियो कृष्ण कन्हैया लाल की, सच्चे दरबार की। महादेव एलखिन हाँ जसोदा के द्वार और जसोदा मैया के कही जथिन, मैया हाँ अपन लाला के दिखा दिया, बड़ा दूर से दर्शन करे। जसोदा कही जथिन, बाबा सोना चाही, चांदी चाही, मकान चाही, हीरा चाही, लो लिया, लेकिन लाला के दर्शन नहीं करा। महादेव कही छथिन से किया नहीं करा। जसोदा कही छथिन बहुत राक्षस राक्षसनी सब हमर लाला के मारी ले अबै छथि, की पता हूँ राक्षसे है। भोला बाबा कही छथिन हम राक्षस नहीं छी, ज्योतिषाचार्य छी। जसोदा कही छथिन अगर अहाँ के देखाइयो देतौं त अहाँ के गला में कथी है? नाग। हे गलबा के नाग फूपकार मारैया, हो हे गलबा के नाग फूपकार मारैया। बाबा यो, बाबा यो हमने लाला दिखाया हमरा डर लागैया। बाबा यो हमने लाला दिखाया हमरा डर लागैया। बाबा यो हमने लाला दिखाया हमरा डर लागैया। डर लागैया यो हमरा डर लागैया। डर लागैया यो हमरा डर लागैया। हमने बाबा यो हमने लाला दिखाया हमरा डर लागैया। हमने लाला दिखाया हमरा डर लागैया। महादेव पुछलखिन अहाँ के डर कथी के हैया से कहू। जसोदा मैया कही छथिन अहाँ के गला में नाग यऽ त केहन केहन सांप ही सांप बाम दहिनिया। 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 विषधर नाग फूफकार मारिया। बाबा यो विषधर नाग फूफकार मारिया। बाबा यो फूफकार सांप फूफकार मारिया। बाबा यो हमने लाला देखा मेरा डर लागैया। बाबा यो हमने लाला दिखाया हमरा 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 डर लागैया। जसोदा कहै छथिन बाबा हम नहीं देखायब अहाँ के गला में नाग देवता आया। महादेव कहै छथिन ए मैया हमरा गला में एक दूटा नाग यऽ, अहाँ घर में जे लाला यऽ ई तऽ 1000 फन के नाग पर सुतै छै। जसोदा कहै छथिन बाबा अहाँ गलत जगह आबि गेलहुँ, अहाँ जिनकर घर समझै छी तिनकर घर ई नहि छियै। बोला बाबा कि कहलखिन बाबा हम दर्शन नहीं कराब। महादेव कहै छथिन मैया यदि दर्शन नहीं करेबै तऽ हम योगी छियै, योगी हठ बहुत खराब। महादेव के बात सुन के जसोदा कहै छथिन बाबा अहाँ योगी छियै तऽ हम त्रिया छियै। 3टा हठ बहुत खराब होइ छै। एकटा बाल हठ, बच्चा के यदि कोनो चीज पसंद आबि जाय बाप के जेब में फुट्टी कौड़ी नहीं होय, ओकरा कोनो चीज पसंद आना चाहिए, ओ घिनबैत घिनबैत बाप के कर्जो लेबऽ पड़े ओ सामान लैए के रह। ई भेल बाल हक। दोसर स्त्री हक, अगर स्त्री के कोनो चीज पसंद आबि जाय दिमाग में सेट भ जाना चाहिए ई लेबाक यऽ, पति के बन्हकी राखऽ पड़े ओ सामान लऽ के रह। सच्चा योगी यदि संकल्प कऽ लै छथिन तो पूरा कऽ के रहै छथिन। कहै छथिन महादेव मैया यदि अहाँ त्रिया छी तऽ हमहूँ योगी छी, कहियो तऽ बाहर निकलब तहिया देख। जसोदा कहलखिन हमरा घर में एकटा गेंट नहीं छै, 84टा गेंट छै। दोसर गेंट से निकल महादेव ओतऽ से निकल गेलखिन। जखने महादेव ओतऽ से निकलला जे कन्हैया सुतल रहथिन खूब जोर से कननाइ शुरू कऽ देलखिन। कन्हैया एतेक जोर से कनलखिन कन्हैया, अड़ोसी पड़ोसी दौड़ के जसोदा के आंगन में ले, अरे जसोदा अहाँ के लाला के की भऽ गेल, किया कनै छथि? जसोदा कहै छथिन हमरो नहीं पता किया कन्हैया। जसोदा मैया के एकटा सहेली कहै छनि हे जसोदा अहाँ के लाला के नजर लागि गेलै, कियो आंगन में आयलो रहे? जसोदा कहै छथिन एकटा बाबा आयल रहे दाढ़ी वाला, ओहि बाबा के गला में नाग रहे। ओ बाबा जखन से गेलखिन हँ तखने से हमर लाला कन्हैया। जसोदा मैया के सहेली कहै छथिन ओएह बाबा नजर लगा कऽ चलि गेल, रुकू बाबाजी के बजेने अबै छी। जसोदा मैया के सहेली ओहि बाबा के पास एलखिन और कहै छथिन चल रे जोगी नंद भवन में तोहे जसोदा माय बुलावे, वाके लाला को नजर लगी है, वाके कनुआ को नजर लगी है, राई लोन करवावे, चलो रे जोगी नंद भवन। हे जोगी बाबा, जसोदा के लाला के नजर लग गेल छे, अपने चलू नजर उतार दे। भोला बाबा कहलखिन हम नहीं जायब। सहेली के जतिन चलियो ने। भोला बाबा कहलखिन एकेटा शर्त पर जायब, जसोदा मैया अपन लाला के हमरा कोरा में खेलेबै लेल देथिन। कहै छथिन जसोदा के सहेली, बाबा भैर मन खेलायब, अहाँ चलू ने। भोला बाबा जखने द्वार पर एलखिन, जे कन्हैया कनै छलखिन ओ खिलखिला के हंसऽ लगल। जसोदा मैया कहै छथिन बाबा अहीं कोनो जादू टोना कऽ देने रहिए, नजर लगा देलिए, अहाँ के लिए तो हमर लाला कानऽ लागल और अहाँ एलिए तो हंसऽ लागल। अब तेना के हमर लाला के ठीक कऽ दियौ, हमर लाला कहियो नहीं कहे। भोला बाबा कहलखिन बड़ा गंभीर बीमारी है, बिना चेक के न ठीक है वाला नहीं छे, कोरा में दिया चेक करब। जसोदा कहलखिन कोरा में तकन दे, पहिने नाक के पीछा करू। भोला बाबा नाग पीछा केलखिन। जखने कोरा में कन्हैया के लेलखिन हम महादेव, जे नाग पीछा में रहे ओ आगा आबि के छत्र दऽ देलखिन। जसोदा कहै छथिन बाबा बाबा नाग के पीछा करू। महादेव कहै छथिन चुप बुढ़िया, एकटा नाग हमरा गला में छे, आ ई नहि बुझै छै हिनका घर में जे लाला छे से 1000 फन के नाग पे क्षीर सागर में सुतै छे। भोला बाबा कहै छथिन आइ के बाद अहाँ अपन लाला के जे स्नान करब ओ जल शिवलिंग पे पड़ना चाहिए। रहो रे जोगी नंद भवन में, रहो रे जोगी नंद भवन में, ब्रज में बासो की जय, रहो रे जोगी नंद भवन में। अरे जब जब लाला रोवे, जब जब लाला रोवे, तब तब दर्शन दीजो, रहो रे जोगी नंद भवन में। रह रे जोगी नंद भवन में, ब्रज में बासो कीजो, जब जब मेरे लाला रोवे तब तब आए के दर्शन दीजो। हे जोगी बाबा एहिठाम रहू, जखन जखन हमर लाला कनथिन अहाँ आबि के नजर उतारि देबै। भोला बाबा ओही ठाम एक रूप से बसि गेलखिन। जैसे महादेव के नाम पड़लै नंदेश्वर नाथ महादेव। प्रेम से बोलिए नंदेश्वर नाथ महादेव की जय। रोज जे भगवान के स्नान होइ छलनि ओ जल ओहि नंदेश्वर नाथ शिवलिंग पर पड़ै छै। यानी भगवान के स्नान करेलहा जल लेल भोलो बाबा तरसै छथिन। लेकिन एहि कलयुग के लोग के देखियो भगवान घर में रखबे नहीं करी छथिन तो जल के स्नान केलहा कतऽ से मिलतै। भगवान के स्नान करेलहा जल अकाल मृत्यु तक के टालि दै छै, असाध से असाध रोग दूर भ जाइ छै। मरे काल में जिनका मुंह में भगवान के स्नान करेलहा जल पड़ जाए ओ पुनः एहि लोक में नहीं अबैया। आए मैया जसोदा लाला के पीताम्बरी पहिरा देलखिन, लाला के घुंघराला बाल, मोतियन के माला, मोर पंख लगा के आंखन में काजल लगायो, पलना में मैया शुला में जब लग गयो लाला सुले सोए ही ना है। भगवान सुतबे नहीं करी छथिन। जसोदा लोरी गाबि गाबि के भगवान के सुता रहल छथिन। छगन मगन मेरे लाल को गोपाल को आजा रे निंदिया, छगन मगन मेरे लाल को गोपाल को आजा रे निंदिया, चंचल मोहन श्याम को नैन समा जा, छगन मगन मेरे लाल को आजा रे निंदिया। जप तप पूजा पाठ से, जप तप पूजा पाठ से विधना दिया लाल रे। सो जा कन्हैया प्यारे लाला, सो जा कन्हैया प्यारे लाला, कैसे सुलाऊं अपने लाला, कैसे सुलाऊं अपने लाला। मैया बजा ताल रे, मैया बजा ताल रे, मेरा सो जा लाला, मैया बजा ताल रे, आजा निंदिया चंचल मोहन श्याम के नैन समा जा, चंचल मोहन श्याम रे नैन समा जा, आजा रे निंदिया, आजा रे निंदिया, आजा रे, आजा रे निंदिया, आजा रे निंदिया, आजा रे। आ आ आ आ आ आ आ आ आ नैन समा जा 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 आ निंदिया आ। लोरी गाबि के भगवान के सुता देलखिन। सूरदास कहै छथिन जसोदा तेरी भाग कही, ए जसोदा अहाँ के भाग के वर्णन के को सकैया। जे साक्षात ब्रह्म के बालक बना देलक। भगवान 1 वर्ष के भऽ गेलखिन, लेकिन एखन तक भगवान के नाम नहीं राखल गेलै। 1 साल के भगवान भऽ गेलखिन, लेकिन नामकरण नहीं भेलनि हँ। वसुदेव जी सोचै छथिन पंडित जी के भेज दै छियनि गोकुल में, की पता पंडिजियो के देख के याद एथिन तऽ अपन लाला के नाम रख लेथिन। गर्गाचार्य के भेजै छथिन, यदु नाम माचार्य ख्यातश्च भुवि सर्वदा शुद्धं मया संस्कृतं ते मन्यते देवकी सुतम। गर्गाचार्य एलखिन हँ जखन गोकुल में, नंद बाबा कहै छथिन पंडित जी बड़ा नीक टाइम पर एलहुँ, हमरो घर में दूगो लाला छै, नाम नहीं राखल गेलै, राखि दियौ। गर्गाचार्य कहलखिन हम छी वसुदेव जी के कुल पुरोहित, अहाँ के लाला के कोना नाम राखब? कंस के पता चलतनि तऽ कंस कहथिन वसुदेव जी के पंडित जी किया नंद बाबा के पुत्र के नाम रखला, कियाक तऽ अहाँ सब काम धूमधाम से करै छियै, फेर महोत्सव मना लेब, नामकरण महोत्सव, भीड़ लागि जायत। नंद बाबा कहै छथिन हम किनको नहि बजेबै, अहाँ नाम राखि दियौ, रुको हम आंगना में सूचना देने अबै छी। नंद बाबा आंगन में एलखिन, मैया जसोदा के कहलखिन सुनू ने, मथुरा से एकटा बहुत विद्वान पंडित जी एलखिन हँ, कियाक ने ओहि पंडित जी से अपन दुनू बौआ के नाम रखवा ली। जसोदा कहलखिन ठीक छै, यदि ओ विद्वान छथिन तऽ अहाँ बजेने आउ। नंद बाबा जाबे गेलखिन पंडित जी के बजेबै लेल, ताबे जसोदा मैया रोहिणी के कहै छथिन पंडित जी असली छथिन कि नकली, ओकर परीक्षो होना चाही। हमर लाला के अहाँ अपना कोरा में लऽ लिअ और अहाँ अपन लाला के हमरा कोरा में दऽ दिअ। पंडित जी चिन्है छथिन कि ने कोन लाला किनकर छियै। पंडित जी एलखिन नाम रखै के लेल, ध्यान लगा के जे देखै छथिन तऽ अपने नाम बिसरि गेला जे हमर नाम की छी। अरे समाधि लागि गेलै, बड़ा देर के बाद होश एलै। जसोदा कहलखिन पंडित जी अहाँ सनक जे नाम रखे वाला पंडित जी बैस जाय क्या साल लागि जेतै, जल्दी राखू। कहै छथिन गर्गाचार्य जी अयम हि रोहिणी पुत्रो रमयन श्रीहदो गुणे आख्यास्यते रामेति बलाधिक्याद् बलं विदो। हे माँ जसोदा, अहाँ के कोरा में जे लाला य ओ अहाँ के पुत्र नहीं छी, ओ रोहिणी मैया के पुत्र छी। ई सुनैत देरी मैया जसोदा हीरा वाला जे अंगूठी रहे पंडित जी के दऽ देलखिन। पक्का पंडित जी छी अहाँ, अब नाम बाजू। गर्गाचार्य कहै छथिन हे मैया, पूर्व जन्म में ई राम के भक्त रहे और एहि जन्म में हिनका में ताकत बहुत छै, बल अधिक छै। बल अधिक होय के कारण और राम के प्रिय होय के कारण हिनकर नाम हम बलराम रखै छी। हिनकर नाम बलभद्र, बल मने ताकत, भद्र मने कल्याण। जे अपना ताकत से दोसर के कल्याण करे हिनकर नाम बलभद्र। हिनकर नाम पुछरी के लोटा, हिनकर नाम दौ दयाल, हिनकर नाम शंकरसन। एहि तरह नामकरण भेलै। ओले बलराम जी महाराज की। आब रोहनी जी के कोरा में जे लाला छै, आसन वरणास्त्रय हास्य ग्रह तो अनुयोगम तनु शुक्लो रक्तस्तथापि इदानीं कृष्णतां गत। हे माँ रोहिणी, अहाँ के गोदी में जे लाला य, ई अहाँ के पुत्र नहीं छी, ई जसोदा के पुत्र छी। तुरंत रोहिणी रोहिणी मैया अपन सोना के जे कारा रहे निकाल के पंडित जी के देलखिन। पंडित जी पक्का अहाँ पंडित छी, मान लेलहुँ, डलडा फेटल नहीं है, शुद्ध देसी घी। अब नाम रख, कहलखिन नाम की रखबनि हिनकर? बहुनी सन्ति नामानि रूपाणि च सुतस्य ते गुण कर्मानुरूपेण तान्यहं वेद नो जना। हिनकर नाम हजारों हेतै, इनके नाम अनेक अनूपा। इनकर नाम गोपाल सहस्त्र नाम, विष्णु सहस्त्र नाम। मैया जसोदा के जतनी हजार का नाम के जरूरत नहीं छे। पंडित जी कोई चोखो सो सुंदर सो नाम होए सो मेरो लाला को रख दो। कलकिन ऐसे पहिने ई शुक्ल वर्ण के रहत, फिर रक्त वर्ण के भेला, फिर पित्त वर्ण के, ए बेर कृष्ण वर्ण के भेला, तै लेके हिनकर नाम कृष्ण रखै छी। हिनकर नाम हम कृष्ण रखै छी। कृष्ण हेवे में जीव पलटा खाई जाएगी, उल्टा शक्ति काजे उल्टा करते हैं नाम। कृष्ण के अर्थ होइ छे कर से अति कृष्ण, जे देखे देरी सबके आकर्षण को लिया, हुनकर नाम कृष्ण छे। कई जदिन मैया बाबा कृष्ण नाम तो रख दिलिए, आप बताओ हमर लाला आगा जाकर किछ करबो करते कि नहीं? खाली नामे टा सब हो जते। कलकिन बताओ हमर लाला पढ़त कि नहीं? जखने गर्गाचार्य जी ध्यान लगेबै छथिन त मैया के कहै छथिन, मैया अहाँ अपन लाला दिया पूछी छी त सुनू, ब्रजे वसंतम नवनीत चोरम गोपांगनानां चदुकुल चोरम अनेक जन्मार्जित पाप चोरम चोरा गगन्यम पुरुषम नमामि। हे मैया अहाँ के लाला एक नंबर के चोर बनो। जसोदा त माता पर हाथ लो, लेकिन हमर बेटा चोर, घर में कोनो चीज की कमी। कहलखिन ई चोरे ने, चोर के सरदार, ई साधारण छोट मोट चोरी नहीं कर, कथी के चोरी। कहलखिन ई त लोक के मोने के चोरी को ले, और चित्त के चोरी, वित्त वस्त्र के चोरी, माखन के चोरी, और ई जीव के जे जन्म जन्मांतर के अर्जित पाप पुंज छे, ई जीव जे अनेक जन्म में पाप कमाइया, ओई पापक चोरी सेहो ई करता जखन हिनका सामने कियो पहुंच जतैन। जखन जीव भगवान के समक्ष पहुंचैया, भगवान ओकर पाप के चोरी क लैया। बोले वृंदावन बिहारी लाल की जय। सन्मुख हो जीव मोहि जावही, जन्म कोटियग नासही तवही। हे मैया, इनकर नाम कृष्ण, इनकर नाम मधुसूदन, इनकर नाम गोविंद, इनकर नाम माधव, इनकर नाम अनेक। कल एकटा नाम बताओ। कल इनकर नाम कृष्ण कन्हैया। बोलिए कृष्ण कन्हैया लाल की जय। एहि तरह भगवान के नामकरण भेलै। एक दिन भगवान धीरे धीरे जखन बड़ा भ गेला, भगवान बलदेव भैया के हाथ पकड़ के देहरी पर एलखिन आ गोकुल में विचरण करऽ लगला। जसोदा मैया बड़ा सुंदर श्रृंगार केने रहथिन। गौशाला पर खेलैत खेलैत गेलखिन भगवान, पूरा शरीर में गोबर लपेट लेलखिन, लगा लेलखिन। मैया के पता चललनि त मैया कहै छै, रे कन्हैया, तोरा मुंह में एतेक देर से हम सजेलियो, श्रृंगार केलियो, 1 घंटा में तोरा श्रृंगार केलियो, काजर लगा देलियो, कथी मुंह में गोबरे लगबै लेल, कथी पूर्व जन्म में तू सुगर रहा, सुगरे जाइ छै गोबर में मुंह मारी ला। तम सुकरो सी गति जन्मनि पूत नारे। भगवान हंस लगलखिन। बलराम जी के इशारा केलखिन, भैया देखियो मैया हमरा कहैया सुगर, लेकिन हम सही में सुगरो बनल रहो, 12 के रू मैयो की पहचान लेलखिन हमरा। मीन कमठ सुकर नर हरि, बामन परशुराम बपुधारी। एहि तरह भगवान लीला केला। नंद बाबा के घर में एकटा शालिग्राम रहे। शालिग्राम के सब जनै छियै, हाथ उठा, झूठो के नहीं उठा। देखियो हैया, इहो में शालिग्राम भगवान छथिन। गंडकी नदी नेपाल के, ओइसे शालिग्राम भगवान के उत्पत्ति भेल छै। शालिग्राम बिना शालिग्राम के सत्यनारायणो भगवान के पूजा नहीं होइ छै। तें तऽ गीतो में कहै छथिन, सखी हे चलियो पूजा देख शालिग्राम के। सत्यनारायण भगवान के नाम। सखी है चलियो साली ग्राम के, सत्यनारायण भगवान के नाम। नंदो बाबा के घर में एकटा शालिग्राम रहे। रोज ओहि शालिग्राम पर नंद बाबा दूध दही मोद मिश्री माखन चढ़ेबै छलखिन। भगवान जे रोज ओहि पत्थर पर दूध दही मिश्री चढ़ैत देखै छलखिन कन्हैया, एक दिन कन्हैया नंद बाबा के कहै छथिन, नंद बाबा से, बाबा एहि पत्थर पर दूध दही मिश्री चढ़ा के की भेटैया? असली भगवान अहाँ के सामने बैसल यऽ, तै पर दूध दही नहि होइया चढ़ायल, लेकिन पत्थर पर जाइया चढ़बै। नंद बाबा कहै छथिन, कन्हैया अहाँ कहिया से भगवान बनि गेलहुँ? अहाँ अपना आपके भगवान कहै छी? कन्हैया कहै छथिन, हाँ हाँ असली भगवान तऽ हम छी, पत्थर पर चढ़ा के की होइया, ओहिमे चुट्टी लागि जाइ छै, हमरा ऊपर चढ़ाउ ने। नंद बाबा कहै छथिन, एना नहि बाजू, भगवान छथिन, कान पकड़ू। भगवान उठि के चलि गेला, कहलखिन आइ बड़ पर मोद मिश्री चढ़ल छै, आइ एहि शालिग्राम के यदि गायब कऽ देबै हमरो मोन मीठ भऽ जायत। नंद बाबा पूजा कऽ के गेलखिन, शालिग्राम घर में रखलखिन। कन्हैया उठेलखिन, झट मुंह में लेलखिन सट, तुरंत मुंह में शालिग्राम लेलखिन, चाटऽ लगलखिन जी से। आहा बड़ा मिठगर छै, बहुत साल से एहि पर दूध दही मिश्री चढ़ल छै, कतबो चटबै एकरा तैयो ओहिमे से मिठास जायवला नहि छै। एना करै छियै, मुँहे में रखने छी, धीरे धीरे घिउज जायत। जखन जसोदा गेलखिन मंदिर में भगवान के भोग लगबै लए, तऽ मंदिर से भगवान गए। जसोदा कहै छथिन नंद बाबा के, हेयौ शालिग्राम देखलहुँ हँ, कतऽ छथि? नंद बाबा कहलखिन घरे में छथिन। कहलखिन घर में तऽ शालिग्राम नहि छथि। नंद बाबा कहलखिन कन्हैया से पूछियो, कहीं पत्थर समझ कऽ फेंक तऽ नहि देलक? जसोदा आवाज दै छथिन, कन्हैया, अरे कन्हैया, अहाँ शालिग्राम देखलहुँ हँ? कन्हैया के मुंह में तऽ शालिग्राम बजता कोना, आ मुंह फुलेने छथिन। मैया के जे रे कन्हैया बजे किया नहीं चा, शालिग्राम देखलहुँ। मैया लग में, अरे तोरा मुंह में कथी छो? मैया की केलखिन, दोनों दबा देलखिन शालिग्राम नीचा। अरे घर में खाए के चीज के कमी पड़ गेल रहे कि हमरा और किछु नहीं भेटलो जे तू भगवाने के उठा के खा लेला। भगवान के जतिन मैया, कन्हैया के जतिन, अरे मैया ई भगवान थोड़ी छियै, तऽ पत्थर छियै, बड़ मिठगर छै, कनिके दिअ ने। और जी से दू बेर चाटी छी, बड़ मिठगर छै। कहै छथिन जसोदा तोरा से गलती भेलो, कान पकड़। जसोदा कहलखिन जे एहन बड़ा गलती केला, तू भगवान के खा लेला, एकटा काज कर, कान पकड़। ओहि शालिग्राम के अभिषेक भेलनि हँ, भगवान ओहि शालिग्राम के पत्थर के आगा कान पकड़ के क्षमा मंगलखिन। तो भगवान के हंसी आबि गेलै। दुनिया एहि पत्थर के सामने कान पकड़ के उठैया बैसैया, हमरा प्रणाम करैया, लेकिन है वही पत्थर के आगा हम झुक के प्रणाम करै छी। भगवान एहन एहन लीला के मैया जसोदा लाला के उंगली पकड़ के चलने नचने सिखेलखिन हँ। शेष महेश दिनेश सुरेश जाहि निरंतर ध्यावे, अरे ताही अखंड अनंत अनादि अच्छेद अवेद सुवेद बतावे। अरे नारद से सुख व्यास रचे पचिहारी, कोई पुनि पार न पावे। ताही अहीर की छोरिया छछिया भरी नाच नचा। ओहि भगवान के इशारा पर दुनिया नचे, जे भगवान के एक इशारा पर दुनिया नचैया ते भगवान के जसोदा नचा देलखिन। केहन कृपालु भगवान छथिन। बोले भक्त वत्सल भगवान की जय। जकरा ऊपर भगवान के कृपा होइ छै ने, फिर ओकरा दुनिया से डरे के जरूरत नहीं छै। कुछ लोग अपने दौलत पर नाज करते हैं, कुछ लोग अपने दौलत पर नाज करते हैं, कुछ लोग प्यारे अपने शोहरत पर नाज करते हैं। जिन पर बांके बिहारी की कृपा हो, जिन पर कृष्ण मुरारी की कृपा हो, प्यारे वो तो अपने किस्मत पर नाज करते हैं, वो अपने किस्मत पर नाज करते हैं। वो तैरते तैरते भी डूब गए, वो तैरते तैरते भी डूब गए, जिन्हें खुद पर गुमान था, और डूब वो और वो डूबते डूबते भी तर गए, जिन पर मेरे बांके बिहारी मेहरबान था, जिन पर भगवान मेहरबान था। आए जसोदा के ऊपर भगवान के कृपा एहन भेलै पते नहीं चले छनि जसोदा के बालक छथिन भगवान। बड़ा वात्सल्य भाव छे। बोले भक्त वत्सल भगवान की जय। ये बड़ा ही सुंदर प्यारा झांकी आप लोगों के बीच में है, उस झांकी का भी आनंद लें। हरे भरे पेड़ पर, हरे भरे पेड़ पर सुखी डाली नहीं होती, हरे भरे पेड़ पर कभी सुखी डाली नहीं होती, और हरि नाम, हरि नाम की गुणगान गाने वाले के मुख पर गाली नहीं होती, हरे भरे पेड़ पर सूखी डाली नहीं होती, और हरि नाम गाने वाले के मुख पर गाली नहीं होती। जो फैलाते झोली आकर तेरे दर पर, जो फैलाते हैं झोली आकर तेरे दर पर, वो शख्स की झोली कभी खाली नहीं जाती, उन शख्स जय हो की झोली ताली। कभी खाली नहीं जाती।